बहुत खच्चर काम है। ताही लागी तऽ हम तोरा लायली ग। तो हमरा लग आया है। कनि चलि तऽ आ गाम के बाहर दिखा। अच्छा एगो बात कहो, तोरा गाम के गोनू झा जीविते है कि मर गया? ए, ओ तऽ जीविते छथिन। तब तो तोरा गाम के ब्रह्मो नहीं बचाएगा। से केना? अरे ओकरा पाला में 700 डाइन है, 700, आ ओकरे सुन सा जे जे मन होता है से कराता है। ए, ओ डाइन नहीं छथिन हौ। से तो कोना बुझता है? ए, लोके आर बोले है जे हुनका कालिका सिद्ध छै आ ओही के कृपा से ओते करै छथिन। रे वाह हुआ ने, सब डाइन के मालिक कैलके है आ हमहू ओकरे सिद्ध है। पूरा फर्क है, वो अपन गुण बिगाड़ा में खर्च करता है आ हम संभाल में। ए, तऽ हुनकर बिगाड़ पर तऽ ठीक होतै कि नहि होतै? अरे कोन एहन काम है जे ठीक नहीं होगा? ए, तऽ चलऽ ने तऽ। अब तो ई बात ओकरे कैला नहीं कहता है, एना नहीं करिए। आ हुनका फुर्सते नहीं होइ छै ने हौ। हैं? तो वो कतऽ रहता है जे फुर्सत नहीं होता है? बेसी काल तऽ हुनकर समय दरबारे में बीतै छै। आ छुट्टी भेल तऽ एकर उधार तऽ ओकर उधार एहि समय लागल रहै छै। अच्छा अखनी वो कतऽ है? अखनी दरबारे में। आ कहीं एने वक्त पर टपक गया तब? तब? तब की? हाँ। रे घमासान युद्ध हो जाएगा। तो युद्ध में हार देबा से? हारेगा तो नहीं है। हाँ। मुदा भक्ता का मूल कुल है तो तू ओकरे सुन के कैला नहीं कहता है? और भरौड़ा के नाम पर केओ तैयारे नहीं होय है। कहै है बलु ओहि गाम में जाए तो गुण झिका जाए, गाँव के भयावह बना दे। अहिना देखो ना परसू दिना एगो विद्वान पालकी पर चढ़ कऽ आ चलि जाए, जखने भरौड़ा के सीमान से गेलै पालकी के वो हार गिरा देलकै। कहै जे एहि गाम के हवा लगला से आदमी मूर्ख बनि जाइ है। बड़ा गजब के बात है। सएह देखो ना, हवा लगला से कतौ आदमी मूर्ख बनलै ग। अरे अहिनती कनी देर पहले हाँ। एगो जनानी एहिना नचारम करता था, कहता था जे हम भरौड़ा के सीमान बाटे नहीं जाएगा। तब? तब की हम माटी पर के दिया सब किया। ताहि दुआरे तऽ हम तोरा कहै छियौ कनि चलि जा आ गाम के बान्हि दिहक। हमारा तो फुर्सत नहीं है। हाँ हम मुदा तोरा एगो उपाय बता देता है। देखो तोरा गाम के जतेक बहादुर है सबके मार दो, नहीं रहेगा बांस आदि बजेगा बांसुरी। तऽ बहादुर केना मारल जेतै हौ? हे, मारा नहीं देगा तो की मार करेगा? हम कहै छियौ ओ तऽ राति के ने उड़े है आ दिन में तऽ नुकायल रहै है। हे, रे या चोरा नुकी के खेल खेल कर वो काली सुन के नाश करता है। से केना? अरे वो कहीं बांध पर बैठ कर आ काली सुन के मुंह में पैस जाता है। अच्छा। आ पेट में जाकर फरफराने लगता है, तो वही से किछु ऊपर बाटे झकता है आ किछु नीचा बाटे छूटता है, जकरा तुसुन मड़की कहता है। अहाँ बाबा तो मुंह में जब बहादुर पैस जाए है से लोग देखे नहीं है। जब सुरसा के मुंह में हनुमान जी पैस लिया तो सुरसा देखा, जब तू देखेगा ए, तो सुरसा नहीं देखल के ना। नहीं। चलो ना तो। हाँ? ओ, हम तो नहीं जाएगा। हाँ। मुदा हम तोरा एगो उपाय कऽ के देता है। कौन उपाय? हम माटी बैठ के देता है। हाँ। तू लऽ के जाओ। अच्छा। आ एकरा मुसन में मिला कऽ हाँ। आ गाम के चारू कात जमीन बना कऽ छिट दे। होते। हाँ? होते। ला। हे, मंत्र पढ़ा नहीं है, हाथी का सुर जाके हाथ नमरा दिया, सुखा लो हाथ। जय काली कलकत्ते वाली के बूम बूम बूम। या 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 इहे है मालिक, इहे अपन घोड़ा। की बात, की बात, की बात, की बात? वो कोनो जनानी के फुसला कऽ ककरो संग लगा देलक अछि। सीताराम सीताराम, ई की कहता है? अरे वो कोनो दोसर भगत होगा। आय हो, तो ऐसा कखनी से छ? क्या हाँ? हाँ? हम तो बड़ी बेर से छी। हाँ, त ई बीच तू की सब देखल हमरा? हम देखलिए एकटा पुरुष, हाँ। एकटा जनानी। अच्छा। आ ओकरा संग में एगो बच्चो छलै। और? और की? गप सबसे बुझायल जे ओ पुरुष ओहि जनानी के लभेरू है। आ ई बाबा ओकर बिचौलिया। अरे बाप रे बाप रे, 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 लुच्चा, ये तू इधर था, ये इसी बढ़ता है, हैं? तुम तो गोली ला के भूत के ठीक करावे वास्ते बाद में आया था। नहीं था ये तो के ना बुझलिया? नहीं, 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 ये, ये झूठे कहता है। ए, तो सच बजै छ नै? हाँ। ए, नहीं छलै, कि सब केना बुझलकै? बड़ा बुझाता है, जेना एक दुनिया लहरे से भरि गेल। अरे बाप रे बाप! ओ मालिक! ई तऽ अहाँके लहंगा कहैया। हमरा कहैया? अरे, ई दुनिया में हम आबि गेली ने। से तऽ ठीक है, एहि दुनिया में तऽ हमहूँ आबि गेली। ताके बीची लगाओ ना तू थप्पा। नहीं नहीं नहीं, हे, अहाँके नहीं कहा, अहाँके नहीं कहा। ई अहाँके नहि कहा, मालिक की दुनिया से बाहर के लोग छथिन से नहीं कहा। हर लुच्चा, तू चुप रह। ए, सबकी बात के बारे में भाव। नहीं, एहन शब्द के बाजेगा तऽ तोरा मुंह में पिलुआ भरेगा। मालिक, अहाँके सोझा में ई हमरा एहन शराब दे, एहि पर कुछो कहबै नहि। ओ बाबू, ओ बाबू, ओ ओ ओ राम राम कार्य मारता। एहि जाकर बात सुनै तऽ की हो? हरो, हमरा पास में बेसी समय नहीं छो, तब बाहर एकरा जल्दी। कहाँ लो चल रहा है? ग्राम पति लग। तो चलिए ना, हम उधर भी चलता है। नहीं है। सिपाही संत महंत लंठ होइ छै, ओ कहै मालिक के भौजी के भाग के बताओ। एकरा कहिए ने तऽ ई चुप रहेगा। मालिक, हम अहाँके घर पर नहीं बाजि सकै छी। तो बाजा ने। है तऽ तकै जाइ छी। हाँ, है, तऽ रास्ता कहाँ छ? हाँ, ओहि होटल लगौता। मारला मारा मारा। साउथ के पर कल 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 ख्याल करो, साउथ पर एना चोर जाके तो नहीं बांधो। है, चोर छिनार के बंदी नहीं देखियो। अरे, मन तो करता है अगर सोचे दिए भाव। हमर